तुला देला तुला। साथी सब, हम आर पी शर्मा अखन उपस्थित भऽ गेल छी एगो छोट छिन वीडियो लऽ कऽ। हम आर के लक्ष्मी अहाँ के सामने उपलब्ध भऽ गेल छी छोट छिन वीडियो लऽ। और हाँ साथी सब, जे भी पुराना साथी सब छी, हमर यूट्यूब चैनल के देखू और वीडियो देखू, हमर वीडियो सॉन्ग, हमर ऑडियो सॉन्ग एंड जे कॉमेडी वीडियो सब छै, फनी वीडियो सब छै, देखला चाहै छी तऽ मैथिली फन चैनल पर जाउ और देखबे टा करू। और जे पुराना साथी सब छी, अपने के दिल में जे भी कुछ छै सजेशन दिअ ना सर, बेटा करब। और ताहिसँ पहिले चलू ना सर वीडियो के। पागल हो गइल बिया भौजी छिनार, भाई भौजी छिनार। पागल हो गइल बिया भौजी छिनार, कहली बैगन में हो हमार भतार। हमरा लत्ती नहीं होते तो माल तो दिमाग ना होतला। काम नहीं धल पली हो तो होतला तो तेला माल तो हम नहीं बैठे, हमने बैठे दो। ई थाल तो थी हो बाब, ई तो थी हो, ई ई तो थी हो जी। बकर बकर नहीं कर ना, मुसरी उखाड़ के खाने वाला के जो बकर नहीं देबे दो। अब फाल ई तो थी हो, ई ई ई तो थी, ई ई तो थी हो। मचान ला बलधर बनेने छी, बलधर बलधर। पलथल है। हाँ, पलथल है, पलथल है लोहे। हम तो बुझबे केहन नहीं। होय त केहन होय? तो दाना बढ़ा दम, दाना दाना आलू तोली ते पाव हो पाव। ई थाल तो थी, ई ई थाल तो थी। मचान ला कहै छी बलधर बने छी, तोरा देखाई देऊ कि नहीं देऊ? खाओ अथी बनने छी ओकरा। तती तलबो आइल। कथी करबो एला का ऐ पर बना के एना एना नाच करे। ई थाल तो हिले हो, देखो तो थाल हिले। कुत्ता टूट गया त कहै छी नहीं सुनै छी तू। तो हिले हो थाली। हिलते नहीं त कथी करते? सीमेंट कैसे नहीं हिलता है? आलो पोई तो ओ बाप बाप देखो ना तार भूल में तो मोबाइल निकले, मोबाइल निकले। मोबाइल निकले नहीं, सुनै छी। तो माली तो तैला। कुल्लू चीज का नहीं कर, जो खेत में जो बोलबे मत रो तो जो। आलो बोई तो ई थाल तो अति पताते थे ले। हम दाई तमला तुला देला बा। अखाड़ में सेट गेलै हमरा कपार में, सब हमरे हरान करा देलकै। खेत में जेना मतारी। दाना तू तू दाना हमरा हमरा तुला दे, दाना तू तोला नहीं होता है। हम साला एक तो अपने चल गेलै खेत में, बटहवा के छोड़ देने कहलिए लऽ के जाय ला, नहीं गेल ग लऽ के। अइयो हमर दिमाग खराब करे, कथी कहू एकरा। अरे सर तोतला बुझाइ रहो, तोतला है ना? ताल तोतला देबी ताल मत नहीं ताल हम बाप मारलो तो ताल। अरे बाप कत हो रा? हम बाप दोले ताल हम मारलो तो। मारल को कतला मारल को? ताल में बैठो सर तो मारलो तो। सर चले चलब ते नहीं हो तो ये भी हैरान के ना बाप के नहीं मारता। आ मत आए अकेले तो बता थी मुसरी उखाड़े। मान अब बाप कत हो रा? दोले बाप तो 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 तोला ते दू ताल तो तो तोला ते देख एकदम ताल तैला तू तुन दाइ हमरा दले तैला जाइ छै ने कुछ से काम से बाप कत तोर? हम बाप दले तैला दाइ छी तो ना हम दाइ छी काम, कोन काम, कोन काम से जाइ छै? तो दू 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 दू। मन मन सर नो दले की ताल तो ना हम बाप ताल ओए पिता ले ला सब दाइ दे तू। अरे सर की अथी मतलब हम सर के ना ना सर सर देखै छी एक डंग हम एगो सर के बाल पकड़े तो सर गैर पड़े। माना सर के तोतला तो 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 बोले तो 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 सर पक। सार आइ काल के धिया पुतो सब। सीपी भैया हम कोनी चाहो झाड़ू तारू कनी साइड कर। हाँ प्रणाम प्रणाम प्रणाम। कथी भेल गाय बड़ तकलीफ देखै छियै? बड़ तकलीफ, मौगी चल गेलै खेत में घास लबै ला, ई छौड़ा भोरे भोरे दिमाग खराब करे जब पागल बना देला। केना हमरा बुझाइ राति भौजी खाना नहीं बनल के बुझाइ जे कथी कहब, घर में झगड़ा उगड़ा भेल ओहि दुआरे। कसने चले गेलै चूल्हा पर नहीं लगन चले। छोड़ा उ बात सब, छोड़ा तू सब उ सब छोड़ा, कथी काम काम कर। उ ललटावा कने छला ओइ के देखला। ललटावा के दुइये चैला मार लिए ग। अकेला मार छै। ए दिमाग है न ओकरा, ललटा जी का हेड एकदम कर दे, अकेला मारी छ। दुइये चैला मारले, बेसी नहीं मारने छै, उ रुकबे नहीं केलेगा साला। एक तो बच्चा है, बच्चा के बच्चा जी कर सारे चदरा पर कूदे है तो सारे ई कहे कथी है, ऊ कहे कथी है, सारा ही आबि के चूल्ही गए पत्थर में सारा एक बार हाथ छिप छोरा गेल। छोरा मुश्किल नहीं है, अपन वो घर के समझा, तोरा घर के प्रॉब्लम हाँ। अपने ई होली अबे है ना? हाँ। होली में सोचलिए बड़का प्रोग्राम लाब। अच्छा। त कनी हल्का फल्का जे होय है, अब ई देखे छ, ई पूरा अपन जे ई घर है ना, हाँ हाँ, सब अपन इन्वेंट वाला मांग लेलिए। त कहली देखे छी कनी सीपी भैया हेबे करे। अच्छा तो अच्छा, मतलब होली के हाँ, लगो कथी कहलिए? हाँ दह न, 10,000 रुपया दह न, बेटा कमा के आयल है, मेरी बेटा के बियाह केल है, कान दह मिला जुला के। कते कते कते? 10,000 देता मिला जुला के। 10,000 रुपया चंदा? हौ त तोरे हाँ, सब काका, गांव अपने में गांव के एते अथी त हेतै। गांव के नाम रोशन होता, गांव में फलना प्रोग्राम है, तोरे अपने सबके ना। अच्छा। 10 गो छौरी ले, 10 गो छौरी एते, आप डांस के त बाते छोड़, हे? घिनम घिनम होते। घिनम घिनम तू सब जड़ जवान छा त करबा, हम बूढ़ सूरे जड़ घिनम घिनम में कथी करे जा? बुढ़बो सबके लागी कोनो बंदोबस्त केने छा? सुन न, तोरा सबके लागी। ओ my God, नहीं। मिठाई खाइ छा? हाँ, मिठाई। हलबैया मंगा लेबी मिठाई, चल बात कहले त मिला जुला के दह न त कते। मतलब जड़ जवान सबके लागी छोरी सबके नाच देखाबा, बुढ़बा सबके मिठाई खियाबा। जते प्रोग्राम जानबे ने कहते कि फलाना गाम में प्रोग्राम केने छले छोड़ा से। अच्छा, देखा। देखा अपने तो गाम काम में जे नाम नहीं लेलके प्रोग्राम के ना, तू पैसा वापस ले लिया ना, तू पैसे देखा, वापस ले लिया। कमिटी बनल छा तो एक कहबा कनी बढ़िया से काम धाम करिहा, ई नहीं कि एम की साल कल या अगला साल छोड़ा, ल दऽ के मुश्किल। बैठ रहते हैं ने। नहीं कोनो बारी बात कते लिख दिया? 10,000 लिख दिया। हो कथी कहब छोड़ो, तो पैसा कमा के सब पैसा अपने राख लेन, 10,000 हम कतऽ से देब? बियाह गेल के तो ओहो में ला, 5,000 दे दे, दे। हाँ ना काका, मिला जुला के दो। 5,000 नहीं दिया सकबो हौ। 5,000 दे न, होली के मौसम आबै छै, मो होली के सीजन में देखै केहन केहन छौड़ा सब जे दारू पानी पी के फेंक दे 2,000 5,000। हम दारू उरू नहीं पिए छियै। ला न, मिला के दे दो न, 5,000 दे दो लमसम। 5,000 तऽ नहीं। लिखना रे 5,000। ला, 5,000 लिख। जोर जबरदस्ती कऽ के नहीं लाना तू सब। हाँ, कथी कहियै हम? भैया तू टेंशन नहीं लाना, तोरा तो ये है बहुते पैसा। लिखना तू। पेट 5,000 है। देते काका? ला, 5,000 दे दो, 5,000 दे दो। काका नहीं देता है। ला, 5,000 दे दो। लेबे करबह? हाँ। 5,000 दे दो। हाँ ना काका। ये ठीक छै। देखऽ आ तऽ तू सब सकल से, लेकिन पहिले तो गांव में तू सब घिना गेल छह, एकटा बात कहबह, दारू पिए वाला काम तू सब नहीं करिया। देख, घिनबे वाला काम अब देखा, 250 आदमी सब मांगि लेले गांव में, आब कर तोरे चल। हाँ। कहले ओइ सीधा घर में, गरीबा घर में छिते चलै छियै। गरीबा है, धनिक भऽ गेल अखनी हमरो से बेसी। ठीक है, मुश्किल है त ला त भैया चलै छै त। होते होते। होते, आ प्रोग्राम देखे ला आइबे करिया। एबे एबे हम एबे। नहीं मार पाए। हाँ हाँ हाँ। मार पाए। हे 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 ला ला तऽ हे बढ़िया से करिया प्रोग्राम। नहीं पूछा। हे ते ला। बाबा। कथी है? उतना तदी तो पैसा देलो, ताल हम लता में मारल तो दू बेल मारल तो ताल। कथी ला मारल कौआ? ओ तली बैठल ताल दू बेल मारल तो हमरा उतना तला देला ताल, तुम दारू पी लो। दारू पी कर नहीं आले उ सब, होली में मेला, होली मेला के चंदा प्रोग्राम करे उ सब लाइव के तई के लगा देलिए, तू जइए देखेला साला जब जबान के तो जाके सारी नाचिए उसिए। बात अभी है। हाँ। तू थाल तब दल पीबा, थाल तब ठेक ले। ए। तो ठेक ले। अरे एक बेर ने ठेक लेतै, अगला बेर कतऽ जेतै? देखियो ताल तब तू तो हाँ नहीं लतो, तू तो नहीं लतो ताल। झगड़ा लड़ाई नहीं करिए, मिलजुल करिए, नहीं तो नाचो नहीं देखा देतो। हाँ जइए होते ले। कथी करू? सर, कतऽ जाइ छियै? एहन रास्ता छोड़ि कऽ ओने कतऽ जंगल झाड़ में जाइ छियै? गरीबा घर छलै के कीते चलू ने, और इहो रास्ता जाइ छै। चलू तो। चलू। कोन दने जाओ समझ में नहीं आवे है बड़ा। बढ़िया रास्ता छै आ तब। कथी कहै छै, 250 घर तऽ लऽ लेलियै, उठा लेलियै, देखै छ पूरा घर सब। अभी गरीब है कि नहीं सीठा क्या नहीं। सिटा हेतै ओतऽ घर में, चलू ने, सिटा घर से एकटा ते सिटा के घर। आ मारबा तैसनी चाट कि ने कने दिमाग नहीं है। कथी ले? सरे कहा या तो रहिए कहा। तो रहिए कहबेली। आ देख, ई सीठा के घर है कि नहीं? सीठा के ना। और यहाँ छै सिटा के घर। तू सार छौ। ए सर, नहि देखै छियै एहि घर बान्हने छै छोड़ा। आइ रह, आइ 5 साल विदेश खटले तऽ इहे घर बनेने है। अब इएह बनेलक। आ बाप ओकर कतऽ गेलै? बाप नहीं बुझाय सुखा सीटा ए सार बुझाय बियाह के गेलो, बुझाय घुसले रहि गेलो सार। कते मौगी के आंचला में घुसल रे। सार सुनबो नहीं करे, कतऽ है, किया नहीं गेलै रे। सीधा सीधा हे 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 सार रे। रे सुकर सुकला ए या ए सार दे जाली देने तके है। ए बाहर निकल। कथी बोलो? ए सरवा, ए एते बड़का प्रोग्राम में अबै गांव में नहीं तोरा मालूम है? कोनो काम धाम नहीं छ हरदम काम धाम मौगी अजर घुसल ना, जो जो घुस जो। अरे ये 5 साल से विदेश में तो कभी सब गर्मी भीतरे में निकाल ली। कथी करिए त? कहलियो अपना गांव में प्रोग्राम आबै छै, होली के सीजन है, बड़का प्रोग्राम लाबै छियौ, दे ना 5-10 हजार रुपया दे ना, येल छै विदेश से कमा के बियाह हो भेलो। कमा के प्लस बियाह शादी केला। ले दे दे, मुश्किल नहीं है त। कहीं ना रे, बियाह मिला के दे। गोरो तोरो लगे झरल हेतो, ससुराल मिला के दे, मिला के दे। ले मिला के लियो, मिला के। मिला के दही ना, कम से कम देखी भाई गोर लगाई भेलो हो, मतलब देवी मिला के साथ। सुनलियो गोर लगाई तोरा 15-20 हजार झरलो। तो कहता से सार सौ से कानून रुपया लिखुन, 5 रुपया। अरे ये कदी हम भीख मांगल छे सार, लाज नहीं हो घर में कान सौ से दल को 20,000 रुपया गोर लगाई। प्रोग्राम हेतै त अपने गांव घर के नाम अथी हेतै। से हा कोई दही न सार के दिमाग होने के दिमाग सर। ले का कदे दे 5,000 दे दियो। मिला के लिखु न, मिला के 5 मिला के दे दियो, 2 रुपया दे दियो। 5 रुपया लिखु। पागल हो गेल सार, बहुत जोरे भीतरी में जा कदी मतलब सिखा बुद्धि करा लो, कन्या सिखा देल को बुझाय। बढ़िया त नहीं सिखा पढ़ा देल करो। दे दे मिला के दे 5,000 दे। ले लियो लिखु 5 रुपया लिखु, पैसा नहीं छै अखन। न सारा 5 साल कमेली से कदी बोलो। ए सुनो ना, केना करब मतलब आप कदी करब सार हते ने ठठर बापो एकर तेने हे हरे बोला ना। एक बार और कहियो। हां आ नहीं देते त सार के लफपा थप्पड़ 5 रुपया लइयो, लेवा लफरो थप्पड़ धऽ देबे। बियाह भेले खिला मारबो कन्या कदे कदी मार खाइ छी ना, ल ल 5 रुपया भऽ देबै सार के, थोड़ी ना प्रोग्राम लेबै सार के। ले लो ले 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 ले, मुश्किल है कते देबी मिला के दही ना। ले 5 रुपया 5,000 छोड़ तू 1,000 रुपया। 1,000 नहीं छै हमर लग, अपने गाम घर में छै सार नाच प्रोग्राम डांस। दो छोड़ दे सार भिखारी, ले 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 दे दे 5 रुपया दे, 5 रुपया दे, 5 रुपया लिखो, 5 दे ले ले 5 रुपया दे ले। देखिए अभी एहि बेर के सीजन में तोरा प्रोग्राम में तो प्रोग्राम में तोरा सबके रह पड़तो बुझली ना, आउ स्टेज तेस्टेज ले तो क्या बाय बाय। पागल हो गइल बिया भौजी छिनार, भाई भौजी छिनार। पागल हो गइल बिया भौजी छिनार, कहली बैगनवे हो हमर भतार। जकरा खोजे गली गली उमिला घर के पीछे। हां नमस्कार, कहलिए कथी ए कहलिए होली के सीजन है ना। जी जी, त कहलिए आब अपना बड़का पावन तिहार छै अपना सबके, त कहलिए बड़का प्रोग्राम लेती, बड़ बढ़िया बात। त कहलिए जे कनी मनी मिलैती अपनो, जे कनी द देती कुछ होते सर। कनी हम अपना भाई के फ्लाइट में जाइ छी, वो अथी नहीं छल अर्जेंट जे अपना सीपी बाबा बुआ के हां एगो कल दिन त नाम छले ओकरो। हां ओकरे ल जाइ छी काठमांडू, आइ के टाइम छै। तू सब एना कर ना, तू सब सीधा चल जा घरे, हम कनिया के फोन कर देबे, हमरा ल कनी बड़ बिजी छी हम। मिला जुला के द दिह त मतलब 2-4 हजार रुपया। हां भैया तोरा सबके जे होत से तू मांग लिह, हम फोन कर देबे। ला तोरा सबके होते होते ला होते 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 ला ठीक है। आहे फोन कर दियो त आहे भौजी के लाइन तन मारब हम, जाना नहीं कोनो बात होई के। ला ला भैया होते ला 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 होते भैया होते ला। तो साथी केहन लागल ई छोट छिन वीडियो? वीडियो बढ़िया लागल होत तो प्लीज लाइक सब्सक्राइब कर देबे अपने चैनल से। पागल हो गइल बिया भौजी छिनार, भाई भौजी छिनार।